बौआ सिलेंडर के घर कतऽ है? बच के जायब, इएह घर छै सिलेंडर के। देखब सिलेंडर फाटत, अहाँके गैरो ने फाटि जाय। चलू, गाँव के लड़का सब एहने रहै छै। वो सिलेंडर भाई हो तो कथी यो इतनु यो। आओ आओ, बैठू बैठू बैठू। ओ कना लिए भाई साहब? कार से लिए भाई साहब, कार से। गार से भैया हो, ई कोन गाड़ी के नाम भेलै? कार रे कार, चारि चक्का। ओ कार से, एकरा लग में कारो छै? बौआ, कार अपन नहीं छे, भाड़ा रखे एलिए ग। लगितो नहि छै कोनो गत्तर से एकरा लग कार हेती। कार नहीं छे से बात नहीं बुझियो, कहियो ने कहियो कार हइये जेते। जाबे किनबे ने ताबे जार के मारे गैर फट जात आ मर जात। अभी नहीं मरबे, अभी जवानी बचले है। चुप चुप, कार्यक्रम आगा करियो। हाँ, बाप के बियाह छै, इतना ऑर्केस्ट्रा छै जे कार्यक्रम के आगा बढ़ेबै। अच्छा तेना एक कहियो ने लड़का के बुलाओ रे मोटका। ये साला ई कनी खोल के रहना। देखलहो ने, जाड़ो में आदमी एना करै छै। सरवा एना बोकरा जकाँ बान्हि के अभी तऽ तोरा मारतो ने छोड़ि देतो। ई सार के छोड़ के। No, no, no. बौआ, अहाँ के नाम कथी भेल? हमर नाम, हमर नाम लेगुलेटर। रेगुलेटर, रेगुलेटर जे बंद भऽ जायत ने तऽ गैर के गैस गैरे में रहि जायत। बौआ, सिलेंडर के गाय छै, कनी होश में बाज। बौआ, बाबू के नाम की भेल? बाबू के नाम, बाबू के नाम सिलेंडर। सिलेंडर नाम छियै। जात ना शादी होइए दियौ, जात ना अहाँ घरे तऽ देखिए गैर फाटि जायत। यो सिलेंडर भाई, कहियो नकरा चुप रहिला। रे बौआ, कनी चुप रह। कतक पड़ल छ? अलुआ पर पड़ल छै तऽ गाछिए में जैतियै। बौआ, कमेबो कर सकी बापे के नहीं पुरबे छ। अखन नहि कमाइ छै, कमाए लगतै। के बौआ, घर जा तू। बौआ, अखन नहि जो, पहिले गोर लाग तब गाछी जाय के भाड़ा मिल जेतो। अहाँ जे छै ने गोर लाग। No. 10 रुपया लऽ कुरकुरा खा ली है।